कुटुम्बके तऽ चिन्हबे करैत हेबै। ई भड़कि गेल छलथि हेँ। लोक जवानीमे रुसै छै, ई बूढ़ा बुढ़ापामे रुसि रहै छथि। आ काल्हि पिताजीके अन्तिम छाया छनि आओर हिनका निमंत्रण देबऽ लए एलियनि हेँ। हैया इएह कुटी छनि हिनकर, नया कुटी छनि एखन हमर कुटुम्बके। आर ई कुटुम भड़कि गेल छलथि हेँ, कहलथि हेँ काल्हि एबे नहि करब खाय लए। आब ओ कैमरेमे अहाँके बुड़बक बनबैत रहै छै। देखियौ नौत कतेक प्यारसँ एलियनि हेँ देबऽ लए। आब देखियौ कुटुम कुटुम नहि नहि नौत देखियौ। आब ई गप नीको चीज देखेबै ने जनताके जे नौत देबऽ लए केरवार तक पहुँच कऽ नौत देबऽ एलियनि हेँ। टिंकू बाबू, टिंकू बाबू जे अहाँ जे कहै छी जे हमरा बेज्जत कऽ दै छी, लेकिन सब बेर हिनका नौत अबै छियनि देबऽ लए गाँवमे चढ़ि कऽ आ तहन गारि पड़ै आ तखन अहाँके कहैत रहै छै जे बेज्जत करै छै ई सब। की करबै आब, खेबै तऽ कनि बेज्जत हेबे करबै, सार बहिनोके रिश्ते होइ छै सएह।